ई टेबुले पर सबटा जमा कऽ देलियै हँ डाइनिंग टेबल पर से फालतूमे की लोहिया वोहिया सब हटाउ ने एतऽसँ यै सुनै छियै हम की कहि रहलहुँ हँ हँ सुनि रहलियै हँ तऽ हटाउ ने तहन एतऽसँ हमहूँ किछु काज कऽ रहलियै हन ने तहिना ठाढ़ नहि ने छियै काज कऽ रहलियै काज कऽ रहलियै मोबाइल पर अहाँ मोबाइल लए कऽ ठाढ़ छी अहाँ तखन से जे काज कऽ रहलियै काज कऽ रहलियै काज अहाँ सब मोबाइल लऽ कऽ टाइम पास करै छियै देखैत रहै छियै बुझलियै ने हूँ हमसब घरके काज कऽ कऽ आ तखन ने वीडियो बनबै छियै तऽ देखबै नहि की देखैमे कोनो हर्ज नहि छै खाली कनि एकरा एतऽ एतऽ एतऽसँ हटा दियौ देखियौ कते जमा भऽ गेलै हँ से ताहि दुआरे ए बौआ तू अपना मोबाइलमे की लॉक दऽ दै छी हमरा तऽ खुलैत नहि रहै छौ ले खोल कनि कए बेर तऽ अहाँके कहलहुँ की जे छै हमरा एते ध्यान रहैया खाली दिमागमे लोकक बात कथा कहल याद यऽ आओर किछु याद नहि यऽ हम अपनो आप नहि याद छियै जे हम के छियै के की कहैया अहाँके कथा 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 भरि दिन अहाँ कहैत खाली अंत भए गेल की अंत भऽ गेल के की कहलक हँ बहुत चीज कहलक बहुत चीज सुनलहुँ बहुत चीज देखलहुँ आब देखैत देखैत तऽ थाकि कऽ बैस गेलहुँ सुनैत सुनैत कहै छै कि जे पहिलुका लोक सब कोनो गलत नहि कहै छलै हँ जे काह दिखत प्रभु काह दिखावा काह सुनत प्रभु काह सुनावा वाह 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 ई कतऽ सुनने रहियै कतऽ सिखलहुँ यै हँ किया हम हमरा की दादी नहि रहै हमरा की माँ नहि छै तऽ के कहलक अहाँके दादी नहि रहै कि माँ नहि छै से बिना माँके केओ पैदा होइ छै कहू ने अवतार लेलियै अहाँ हँ हँ हम अवतारे लेलियै मिथिलेश देवीके गोदसँ डायरेक्ट गोदमे कुदलियै ऊपरसँ हँ हँ कुदलियै तखने ने भगवती हमर नाम रखलखिन की नाम रखल टेबुल पर अहाँ वजन जे देने छियै से कहीं टेबुल टूटि गेलै ने तऽ गेलै सबटा देखै छियै किया एकर हम सबटा अहाँके सामान जमा हाथी बुझाइ छी यौ हँ हमरा एहन पातर छहरर अहाँके भेटल अहाँ तऽ हाथी पर चढ़ि कऽ गौर पूजने रहौं जे हम अहाँके धर्म पत्नी बनलहुँ किछो नहि ने कही सही बात छै किया सही बात सही बात कहि रहलहुँ हँ हूँ हूँ अहाँ किस्मत वाला छलहुँ नहि से बात तऽ जे सही हम कहै अहाँके छियै संगनी हम बनलहुँ किस्मत वाला छलहुँ से तऽ सही बात छै हूँ किस्मतके तऽ हमरा कहै जे छै हूँ हँ कहै छै जे कहै जे छै बड़ बड़ जन भासल जाय कथी हूँ हमरा ओते याद नहि यऽ हमरा अपने सुनल फकरा सब याद रहैया जे दादी कहने छै माँ कहने छै हमरा दोसरक नहि याद रहैया से तऽ बुझलियै लेकिन नरक निवारण चतुर्दशी छियै नरक निवारण चतुर्दशी किछु हेतै चाय ताय पी सकै छी हँ पीबै तऽ नहि बनेबै छै, लेकिन लोक आब हैया पी निकलल लै निकलल पाछू से देखियौ ने हँ हँ चाय राखल राखल ठंडा भऽ गेलै आ कहै छै कि चाय बनेबै चलू चलू बुझलहुँ बुझलहुँ ठीक छै राखू राखू बुझलहुँ हूँ।